प्रणाम नमस्कार गोर लागै छी। फेरसँ स्वागत अछि हमर सबके नवका व्लॉगमे। और छठि पाबनिके त्यौहार छै तऽ अहाँ सबके सबसँ पहिले तऽ छठिके बहुत सारा शुभकामना। और आइ हमसब जेबै ऋषिकेश और साथमे सफर करबै। ई व्लॉगमे बनल रहू और साथमे एन्जॉय करबै। पूरा सफर अहाँ सबके साथ साझा करैके प्रयास करब। और हमरा साथे छथिन विधि विधि विधान के साथ अपना सब जेबै ने छठि मनबै लए। हेलो नमस्कार। मैथिली में कहि दियौ, गोर लागि। गोर लागि। अरे। भाई की सच्ची बहाना। और ई बीच में लाइट जे गेल रहे से लाइट कनी देर के लेल चलि गेल रहे, लेकिन वापस आबि गेलै हँ। मतलब रास्ता में रहे तऽ रास्ता में आबे जाय में टाइम लागि जाइ छै। नहि विधि? ठीक है। ठीक बाजै छियै ओ भाईजी। ले खेलेगा आप, खेलेगा। देखिए आप सीट कम पड़। आ सब गोटा के संध्या के ढेरों सारा शुभकामना। और अहाँ ई सोचैत हेबै ने कि अरे ई ब्लॉग में ई लड़की कतऽ आबि गेलै। हाँ हाँ भाई, चंदनो छथिन एतऽ, लेकिन ई ब्लॉग आब हम शुरू कऽ रहल छी। और एखन हम सब गोटा जा रहल छी छठ करै लेल, गंगा मैया के दर्शन करै ला और छठ मनबै ला सब परिवार के साथ। सब गोटा देख सकै छियै, हम सब एखन बस में छियै और हम सब निकलि हरिद्वार के लेल। बहुत दिन हो गया पूजा। तऽ फिलहाल हम सब पहुँचलिए हँ शिवा ढाबा पर। शिवा ढाबा छै ने? हाँ, शिवा ढाबा पर। और एतऽ किछु खान पान के प्रोसीड्योर हेतै, आ तकर बाद फेर हमसब आगेके कारवा कहियौ या आगेके सफर कहियौ तय करैवला छियै। और मजा तऽ आबि रहल छै बसमे, बस नींद बड्ड आबि रहल छै। देखै छियै ई सब गेलै अन्दर, हमरा भेल जे खाना खाय लए गेलै हँ। खाना के डिपार्टमेंट इम्हर छै, अंदर वॉशरूम रहे। हम कहलियै नहि, अंदरो छै। अच्छा, अंदर अंदर छै। तऽ होइयो हवेली जेना छै, चलू ने देखबै छियै। हवेली जेना। अंदर तऽ महल छै। भाई इतना महग है ना। और दू गोटा के देखबै। देखियौ ई सब ई सब देखियौ। ई सब अपन बाथरूम मेकअप लगा के मेकअप आर्टिस्ट के खोजि रहल छथिन। देखियौ ई छै शिवा ढाबा। ढाबा के ई सब जे छै एतेक नीकसँ बना देने छै रेस्टोरेंट टाइपमे कि ढाबा एकदम बाबा लागि रहल यऽ। That's cool, it's beautiful. उसको तुम लोग कर नहीं रहे हो बेवकूफो। इनको ना ढेर फटाएंगे। ठीक है। ठीक है। हम चल के आएंगे, छपरा छठ मनाएंगे। ठीक है। तऽ फाइनली लगभग 6 से 7 घंटा के सफर के बाद हम सब पहुँच गेलियै हँ आश्रम। और बहुत टाइम लगलै। ट्रेवल केहन रहलै अहाँ सबके? एगो आबि गेलै उचक्का। ए कोनो बात नहि, उचक्का है, उचक्का के नहि सब परेशान गोटा करू। क्या मारि रहल छै हिनका? है, सब मारि रहल छै। खैर दिवाकर, बहुत बढ़िया रहलै। नीक लागल? बहुत बढ़िया रहलै। घूमि फिर कऽ मजा आयल? मजा आयल। एखन तऽ बाकी जे छै एखन ई बाकी बच्चा अपना सबके बहुत एंटरटेनमेंट केलथि हँ। अहाँ सब हमरा जानैत हेबै। हिनकर हिनकर गर्लफ्रेंड के नाम की छै? सम्पूर्णा। की की नाम भाई छै? झूठ क्या बात छियै, के बाजै छियै? सो सो व्यू देखै छियै? सो सो व्यू या छियै। हमर किछु गर्लफ्रेंड नहि छै। अहाँ सब मानव नहि गर्लफ्रेंड छै, भगवान कसम, भगवान कसम। किछु नहि छै, बहुते छै। तऽ हम सब गोटे पहुँच गेल छियै और आब सँझुका अर्घ के लेल जाइके तैयारियो हाँ, और सेहो होइवला छै। घर के आब नजर- मौसा से बात करै छै। मौसा, केहन रहलै सफर? बहुत बढ़िया। और की तैयारी छै आब एतऽसँ अपना सब? पहिले गंगा स्नान करबै, ओहिके बाद जे छै ने तऽ घाट पर जे छै ने पूजा करबै। एक बेर रूम दिखा दिअ ना। रूम दिखा देबै, बिल्कुल दिखा देबै। आब उद्भव दिखाए देबै। एतऽ कनि कुश्ती चालू छै। रूम अहाँ सबके बड बड़का ये, देख लियौ, देख लियौ, बड बड़का छै। हम सब एकरा ऊपर चढ़ि सकै छियै। अच्छा, तऽ फिलहाल के लेल हम सब पहुँच गेलियै घाट पर, आब स्नान कऽ लेबै। पानि ठंडा छै कि गरम? दोस्तों ठंडा तेहन छै जे बर्फ बना देत अहाँके। बर्फ बना देता है। ओतुका केदारनाथ, केदारनाथ से ज्यादा ठंडा छै? केदारनाथ से ज्यादा ठंडा छै? ओहिसँ कम। ओहिसँ कम छै। पानि ठंडा छै कि गरम? ठंडा छै लेकिन ज्यादा नहि छै। ज्यादा उम्मीद से कम छै, तखन तऽ बढ़िआँ छै। एह महाराज, नहेनाइ सुनाइ भऽ नहि गेलै, आब हेतै संध्या अर्घ्यके तैयारी। और डाला लैके लेल हमसब आबि गेल छी नहा सोना कऽ, ड्रेस तऽ पहिर लेलहुँ, पूरा तैयार नहि भेलियै, लेकिन आब डाला लऽ कऽ वापस जेबै हमसब घाट पर। और तकर बाद पूजा जे छै आरम्भ होइके समय लगभग जे छै करीब आबि रहल छै। आइ अपना सबके एतऽ केओ डूबै वाला रहै, हम सुनलियै। वाह, इम्हर आ ने, ई बच्चा डूबै छलखिन हन की? डूबै से बचि गेलियै? हँ, केना? आज ये गंगा जी मैया बजबै छलै कि पाप ज्यादा भए गेलै, कनि कम कए ले। अच्छा, ई जे छै कनि दिक्कतमे फँसि गेल छलखिन, नहाय लाइव बहै वीडियो चला रहा छलखिन, है। लेकिन फेर जे छै भगवानके कृपासँ किछु गलत नहि भेलै फोन ककर छै? और हम सब सेफ छियै बस। तऽ तैयारी जे छै भऽ रहल छै लगभग, देख सकै छियै हमर सबके घाटो जे छै लगभग सजि गेल छै और सब गोटे भीड़ो जे छै बढ़ि गेल छै काफी धीरे धीरे। और बहुत सारे बहुत गोटे जे छै देख सकै छियै कि धीरे धीरे और बढ़ि रहल मेरा छै। स्वागत है। ब्लॉग में फिर से आपका स्वागत है। कितनी बार स्वागत हुआ है आपका ब्लॉग में? पता नहीं, गिनती में 2-4 बार हो चुका है। लेकिन आज आप कूद क्यों गए थे पानी में? अरे वो मैं सोच रहा था गंगा मैया को अर्पित हो जाऊं, लेकिन उन्होंने बचा लिया। कहा इतना पाप तूने कर रखा है, जिंदा रहे। पाप कर रखा है, जिंदा रहे। ओके, देखियौ घाट हम देखबै छी। घाट हमर सबके सजल छै और काफी बढ़िआँ से तैयारी जे छै चलि रहल छै। औरो उम्हर सजावट फोटो सेशन चलि रहल छै उम्हर। और एहिके अलावा सुन्दर सन घाट। बस पानि बड ठंडा छै, कियाकि हम नहेने रहूँ तऽ हमरा कनि इलाज भऽ गेल रहै। पूरा नहीं होगा आपका। आपके बिना ब्लॉग पूरा कैसे हो सकता है? बिल्कुल नहीं हो सकता। मैं हुई इतनी अच्छी हूँ। और मज़ा आ रहा है आपको यहाँ पे आके? वैसे भीड़ काफ़ी है ना? छठ, छठ का मतलब ही होता है गंगा घाट, और गंगा घाट ना हो तो छठ अधूरा है। बात तो सही। और यहाँ पे भीड़ भी बड़ा अच्छा है, तो देख के अच्छा हाँ, भी मतलब लग रहा है। मैंने नहीं सोचा था कि मतलब यहाँ पे इतनी भीड़ होगी, लेकिन यहाँ पे भी बहुत सारे बिहारी अच्छा मौजूद हैं, तो अच्छा लग रहा है देख के। और बिहारी को बिहारी देख के मज़ा आता है। सही बात है। और जितना भीड़ है यहाँ पे, जतेक भीड़ छै एतऽ, ओ देख कऽ बड़ नीक लागल। और I think अहाँ सब देखने देखेबे केलहुँ कि काफ़ी दूर तक छै। आब जतऽ तक ई कैमरा पहुँच पाबि रहल यऽ ओतऽ तक हम देखा रहल छी। तऽ सोझका अर्घ हमर सबके खत्म भऽ गेलै लगभग और आब वापस जा रहल छियै। अब थोड़ा सा पेट पूजा करेंगे। यहाँ बहुत मस्त मस्त स्टॉल्स हैं और हम बिहारी हैं तो पुचका ज़रूर खाएंगे यहाँ घाट पे आके। पानी पूरी, गोलगप्पे। नहीं, पुचका। पुचका तो बंगाल में कहते हैं ना। लेकिन हम लोग गुपचुप पुचका कुछ भी कह लेंगे, लेकिन कहेंगे, खाएंगे। बस खाने से मतलब है। और कुछ भी हो, वैसे इसके अलावा भी कुछ खाएंगे। भूख तो काफ़ी तेज थी। अब हमारा संध्या अर्घ जो है वो लगभग ख़त्म हो चुका है। अभी हम जाएंगे, फ़ोन वोन चार्ज करेंगे। अभी व्लॉग बनाते बनाते फ़ोन का चार्ज ख़त्म हो गया है, तो चार्ज करना है, फिर सुबह के व्लॉग को फिर कंटिन्यू भी घूमना भी करना। हम लोग ऋषिकेश में हैं तो बहुत सी ऐसी जगह है जहाँ हम घूमेंगे और मस्ती करेंगे। और जब सब लोग साथ होते हो, छठ होता है, तो मस्ती ना हो ऐसा कैसे पॉसिबल है यार? सही बात है, सही बात है। तो आप लोग कहीं मत जाइएगा, आप लोग बने रहिए। बिल्कुल। देखियौ सोझका अर्ध तऽ समाप्त भऽ गेलै, लेकिन घूमयके लेल हमसब निकलि गेल छियै। तोरो फोटो देखैया ले, देखा देलियै। तऽ सब घूमयके लेल निकलि गेल छै, पूरा टोलीके साथ हमसब निकलल छी। आब कतऽ जा रहल छी से नहि बुझलियै हमरा सबके, बस चलि रहल छी, बस चलि रहल छी। देखै छी कतऽ जा रहल छियै, कियाकि मौसा लऽ कऽ जा रहल छथिन कतहु घूमय लए। एतऽ कोनो आओर दर्शनके जगह छै, पता नहि है, देखै छी। Yes, blogger of the year भाई, ब्लॉगर ऑफ the year. उधर से गाड़ी आती है। हम सब पहुंच गए यहाँ अब राम झूला पर। अरे ये हिल तो रहा है, वो झूल तो रहा है। तो झूला इसलिए तो रखा है ना, सस्पेंशन। लेकिन ये मजा आ रहा है यहाँ पे, जैसे हिल रहा है ना हल्का हल्का। भाई सही बता रहा हूँ यार, बहुत ज्यादा अभी डर लग रहा है मुझे। क्यों भाई? समझो यार, हिल रहा है। अरे कुछ नहीं होगा। हम तो 12 बजे है ई सब केना कऽ रहल छै अगत्ती धिया पुता जकाँ। राम झूला, लक्ष्मण झूला के साहब वो जानकी सेतु हो गया। जानकी जानकी, जानकी सेतु। अच्छा, कदी ई कदी छै बने? परमार्थ निकेतन। अच्छा, परमार्थ निकेतन। देखियौ घूमे में तऽ बड़ मजा आबै छै, लेकिन साथ साथ में दिक्कतो बढ़ै छै। जेना घूमे में जखन अहाँ बहुत देरी तक चलि लेबै। हमसब बहुत देरसँ सिर्फ चलि रहल छी, चलि रहल छी, चलि रहल छी और ई इंतजार कऽ रहल छी कि कखन हमरा सबके किछु टेस्टी और लजीज खाना भेटतै, कियाकि बिना खानाके चललो नहि जा रहल छै। तऽ आब की कहू अहाँ सबके हम अपन दुख। बाकी ठीक छै, अहाँ देखैत रहियौ और अहाँ एनाहिते ब्लॉगमे बनल रहू, कियाकि हमसब बहुत मस्ती कऽ रहल छी जे अहूँ सबके देखैके लेल भेटत। और किछु खायब तऽ जरूर देखायब, खासकर अहाँ सब हमरा देखब, कियाकि हमरा बहुत जोरसँ भूख लागि रहल यऽ। अहाँ सब विश्वासो नहि कऽ सकै छी, मतलब एते जोरसँ भूख लागि रहल यऽ। अहूँ सबके लागैत हैत ने? कमेंटमे जरूर बतायब। अहाँ सबके एना बहुत देरसँ अगर अहाँ चलि रहल छियै तऽ अहाँ सबके भूख लागैए ने? लागैए ने? बिल्कुल कमेंटमे बता देब हमरा। अब देखियौ, अहाँ सब बुझे गेलियै की की करबाक छै, हमरा आब कहैके जरूरत नहीं है। आ गई हूँ मैं भूख के कारण, जैसे कि देख ही रहे होंगे। और सबके हालत एकदम खराब छै, कियाकि बहुत देर से हम सब चले छलियै हँ। मेरा नहीं है, जानकी, अरे शेर हूँ शेर। जानकी सेतु पर घुमलियै, तकर बाद फेर राम झूला घुमि लेलियै। आब सब जे छै थाकि गेल छै, सबके इलाज हो गेल छै, तऽ खेनाइ जरूरी छै। नहीं? हाँ, खाना चाहिए, खाना चाहिए, सभी को खाना चाहिए। और यहाँ खाना बनाना आगे, आता नहीं है। आगे कुछ भी खाने का मिल नहीं रहा है, बट हम चल रहे हैं। कोई भी साधन नहीं है बाइक या कार का कि उससे भी जल्दी से पहुंच जाए, तो चल ही रहे। आप कार चलाओगे? नहीं, तभी तो साधन नहीं है ना, चल नहीं सकता यहाँ पे कुछ भी। चल ही तो रहे हैं क्या? तो पैदल ही, पैदल ही चल रहे हैं और खाली क्या। पैर चलते ठीक है, हैं थोड़ा पे। सा और 11 नंबर की बस बस को और बढ़ा लेते हैं आगे, देखते हैं मंजिल कहाँ मिलती है, कुछ खाने को कहाँ मिलता है। तऽ स्वागत है अहाँ सबके फेर एक बेर भोरका अर्घ में। हालांकि व्लॉग कंटिन्यू छै तऽ दोबारा स्वागत कऽ देलहुँ एकेटा व्लॉग में। बाकी भोरका अर्घ काफ़ी तैयारी बहुत बढ़िया से भेलै। भोरका अर्घ के खूब सारा शुभकामनाएं। और जाहि तरह उगत सूरज हमरा सबके लेल एगो मिसाल छै, ओनाहिते जेना अंधकार होइके बाद एगो बेर फेर उजाला होइ छै, ओहि तरहसँ अहूँ सबके जीवनमे सबटा अंधकार मिट जाए, उजाला हो, अहाँ सब खूब तरक्की करी और सब स्वस्थ रही, सब खुश रही, बस इएह मनोकामना अछि छठी मैया से। बोलो छठी मैया की जय। आ बाकी और अगर किछु बात कयल जाय, भोरे भोरे ठंडा बहुत भोरे लागै छै। भोरे की बात कयल जाते, जाड़ लागे छै ने तऽ मतलब की कहू, स्वेटर बिसरि गेलियै घर पर। और एते भोरे भोरे नहाय पड़ल हम, हालांकि हम सबसँ लेट उठलहुँ घरमे, लेकिन ठीक छै, सबसँ लेट उठि कऽ नहा तऽ जे लेलियै। लेट उठै छै ने छठ मैया ओकरा बहुत बड़का डंडा से मारै तऽ छै। हमरो बात की उठले हेतै, एखन कते आदमी सुतलो हेतै, तऽ कोनो बात नहि, हम लेट और उठलहुँ। और झूठ सब बाजै छै, नहाय में बहुत एक्टिंग करै छलै आइ। अहाँ सब अपन बात बाद में करब, बाकी जते लोग एतऽ छै सबके देखैयो व्लॉग में, सब गोटा देखते तऽ कते भीड़ छै। हम सब एते इमेजिन नहि केने छियै, लेकिन एतऽ बहुत लोग आयल छै छठि करै लए। देखैयो भीड़ देखियौ अहाँ सब, और क्लोज लऽ कऽ चलै छी अहाँके भीड़ के करीब। रुकू, घाट के तरफ, हमर सबके घाट के तरफ लऽ कऽ चलै छै। एतऽ तऽ एगो चले में एतेक दिक्कत होइ छै ने, एहन पत्थर सब छै। तऽ छठि एकटा पावन पर्व जे छै आब खत्म भेलै, फेर इंतजार रहतै अगला वर्षके। बाकी बहुत नीकसँ रहलै एतऽ ऋषिकेशके पूरा ई सफर। बाकी अखन अपना सब एतऽसँ निकलबै और अपना सब जेबै हरिद्वार, ओतौ कनि जे छै समय व्यतीत करैके प्रयास रहतै, आ तकर बाद फेर हम घरके लेल रवाना हेबै हमसब। बिल्कुल बिल्कुल। और मजा आयल बहुत अहाँके ऋषिकेश में? बहुत मजा एलै, और परिवार के साथ तऽ हर वक्त अच्छे होइ छै, नीक होइ छै। और सब भाय बहिन छलै, मस्ती भेलै, पूजा भेलै, अर्चना भेलै, आराधना भेलै, सबटा भऽ गेलै। आब कनि जाकऽ पेट पूजा करबै और ओकर बाद की मस्ती बस। ओहिके बाद फेर हरिद्वार चलबाक छै अपना। हाँ हाँ बिल्कुल। और की और ओतऽ जेबै भोला बाबा के ससुराल। आ जतऽ जेबै से जेबै, लेकिन अहूँके देखायब, चिंता नहि करू। हाँ, अहाँ सब बनल रहू, अहाँ सबके जरूर देखायल जायत, हर एक जानकारी देल जायत। और अखनो व्लॉग अंत नहि भेलै हँ, छठि लगभग खत्म भऽ गेलै, लेकिन अखनो व्लॉग जे छै ओ खत्म नहि भेलै, तऽ बनल रहू अहाँ सब। What experience, बहुत नीक, बहुत नीकसँ एतऽ सबटा पूजा जे छै भेलै। और अखन जरूर समाप्तिके तरफ छै, लेकिन एतऽसँ अपना सब चलबै हरिद्वार, जेनाकि हम बतेनहिए हूँ। और साथमे अहाँ कहि सकै छियै कि कतेक प्यारा लोकेशन रहै कि मोन लगलै, खूब मोन लगलै। हालांकि बस नहाइमे ठंडा लागल, बाकी मोन तऽ लगलै। किछु कहबाक? भोरमे, हाँ, भोरमे हमरा सबके लागै छलै कि बड़ ठंडा हेतै, पानि गेलियै नहाय लए, एते गरम तऽ नहि छलै, लेकिन काल्हि जे नहेने छलियै ओहिसँ कनि कम छलै। तऽ हमसब आब ऋषिकेशसँ निकलि कऽ आब हरिद्वार पहुँच गेलियै हँ। एतऽ हरकीपुरा टापू और किछु जगह पर घूमैके प्लान छै, और सब गोटे जे छै पूरा परिवार हमर सबके पहुँच गेल छै एतऽ। मौसा, ई जगहके नाम की छै? हरिद्वार, हरकी पैरी। ई हरकी पैरी छै। हाँ। और अपना सब कतऽ कतऽ घूमि रहल छी एतऽ हरिद्वारमे? हरकी पैरी और दक्ष टेम्पल, दक्ष शिव मंदिर। अच्छा, दक्ष शिव मंदिर। दक्ष शिव मंदिर, शंकर जी के ससुराल। अच्छा, शंकर जी के ससुराल। हाँ, जतऽ सती जगहंस केने छलखिन। अच्छा, सती? सती जगहंस केने रहथिन, सती माता। अच्छा अच्छा। जतऽ शिव जी के नहि इन्वाइट कयल गेल रहै। अच्छा अच्छा, हाँ हाँ, तो तमसायो गेल छलखिन। हाँ, फेर सती के जे छै ने 52 टुकड़ा कऽ के जे छै ने 52 शक्तिपीठ छै। हाँ, अच्छा अच्छा, हाँ। तऽ दक्ष मंदिर जेबै ने सब। हरिद्वार में अरे जब सावन होता है ना, ये सारा सूखा रहता है। हम ये हरिद्वार है ना, ये पुल ऐसे पैदल पार करते हैं। और बता, मट्टी वाला दिखाया था ना, वो यही था, वो भोला से इधर से लेके इधर पैदल पार करे थे सावन में। ये घाट है। हाँ, हरिद्वार सावन में रखबे ये जगह ना पूरा ई रहत कि सुखा देते। हाँ, उधर बहुत सारा मंदिर सब छै।